ई जे घर अहाँ देख रहल छियै, ई लगभग 60 साल पुरान घर छै। अहाँ ई घरके एक बेर देख लियौ पहिले। दरअसल हम एहि दुआरे देखा रहल छी चूँकि धीरे धीरे नहुए नहुए ई सब चीज खतम भऽ रहल छै। आओर एक बेर साइडसँ अन्दर तकके दृश्य देखा दियौ। अहाँ अन्दाजा लगबियौ, 60-70 साल पुरान चीज अहाँके हम देखा रहल छी, है ने? आब ओहि समयमे केहन घर भेल करै छलैए से देखियौ। ई शायद किनको मकान छनि। आओर पुछलियनि हँ, बाबा, एहिठामके फोटो लिअ? कहलकै, हँ हँ, खूब लिअ, कोनो दिक्कत नहि। ऊपर देखियौ अहाँ, केहन ओहि समयमे कतेक की सोचिकऽ बनायल जाइ छलैए, केना कऽ कऽ बनायल जाइ छलैए। कतेक अमेजिंग क्रिएचर छै, कतेक अमेजिंग लागि रहल छै। 40-40 इंचके सिर्फ पिलर छै, ओ देख लियौ अहाँ। आओर नक्काशी देखियौ, ई अथी गोल केना छै पूरा राउंड। माय गॉड, देखियौ ओहो समयमे कते दिमाग लागै छलैए लोकके अपन एगो बॉक्स छोट किछु राखै लए, है ने? खिड़कीके डिजाइन देखियौ, माय गॉड। आओर किछु संदूक टाइपके एहन किछु होइ छलैए। वाकई बड़ा सुन्दर लागल है। आओर अखनो एहिमे लाइट लगेने छथिन जिनकर छनि, सामने किनको घर छनि तऽ हुनके सबके छनि। तऽ इएह बात छै, अपन कल्चर, अपन संस्कृति, ई सब चीजके जोड़ै छै यार। पुराना चीज आब कतऽ देखऽके भेटत? देख लियौ एक बेर फेर।